गे दैया गे दैया, हमर ससुर के साग बड पसंद। खाली कहत कनिया साग बनायल करू। हे रंग बिरंग के साग लगैत रहे, बुढ़बा कतौ से कतौ से खोटि खाटि कऽ आनि दै। ताहि दुआरे आइ साग बना रहल छी, मटर के साग आलू में फेंट कऽ। बड पसंद हमर ससुर के। लेकिन ई बुढ़बा भोरे से गायब होइ के आँय, दिन भर में एको बेर नहि अंगना में देखलियै यऽ। दिनो में खाना बनेलियै, खाय ला नहि एलै एको बेर घुरि कऽ। कतऽ गेल हे? कुछो नहि हमरा फुराइ यऽ। कतौ जाइ छलै घूमऽ टहलऽ, चलि आबै छलै खाना खाय बेर तक। हँ, आइ नहि आयल है, नहि दिन में खाना खेने, नहि अखन तक आयल है। राति भेल जाइ है। आँय, ठंडी के महीना है, कतौ एम्हर ओम्हर जेतै, ठंडी से बुढ़बा के पाला मरि जेतै, ओहो ला हमरे माथा पर रहत। कतऽ जी, केकरा से जी पूछला हम बुढ़बा के बारे में? आँय, कहत। खैर, दिन में तऽ नहीं आयल है। एक काम करै छी, जा तक ई सीझै है ता तक कनि हम एक दू अंगना देख अबै छी, पूछ अबै छी बुढ़बा के बारे में, देखलकै है कि नहीं, उम्हर गेल है कि नहीं। अबे सीझ देखने अबै छी। के दाई के दाई, इहो एगो बच्चा जी का हरकत करैत रहै, धिया पुता जी का पीछे लगल रहू। दाइ गे दाइ, लोकके जे साग देखै छी तऽ हमरा बड्ड शौख लागैए। ताहि चलते हम आइ खरीद कऽ लेलहुँ हन एक झोरा साग। इएह 2 दिन तक खायब खूब बना कऽ। गे दाइ गे दाइ, कते हरियर हरियर हमरा साग मिलल हन। बहिन छथिन के देख दे, इहो इनको घरे सागे छल। हँ ये कनिया, देखियौ ने, हमरा साग जे छै अखन के दिनमे साग आ भात जे छै हमरा बड्ड नीक। आ राति के बनैयो आ भिनसर में जे बसिया वाला खेबै तऽ पूछू मत। ताहि चलते हम बहुते खरीद हमरो के ओतऽ लेलियै। सागे बने, सेहनता के चीज छै, सब दिन थोड़े नहीं मिलै छै। हँ, सीजने पर मिलै छै। कहली कि हम कनि काज से आयल छलियै हन। काज से हमर आयल छला? हँ, हमर ससुर के देखलखिन हँ? हिनका ससुर के? हँ। हम केना देखबै? हम तऽ बाजार गेल छलियै साग लाबै लए, तऽ हम केना देखो देखबै? तऽ ना, भोरे से ससुर हमर गया भा, खेबो पीबो नहीं केने है। भरि दिन कहाँ गेल है, नहीं गेल है। ठंडी के समय है, अंदेशा हमरा लगे है। अगर बुढ़बा के कहीं किछु भऽ जेतै तऽ लोक सब कहतै पुतहुए कऽ देलकै, पुतहुए दुख देने होते, पुतहुए देखभाल नहीं करे। हमरे पर कनिया, लगत इल्जाम। तऽ मतलब भिनसरे से गायब यऽ आ से अहाँ अखन खोजै लए एलियै हन? हम भरि दिन इंतजार केलिए, कहलिए कतौ गेल होते, टहल बुल के आबि जेतै ने, लेकिन अखन तक नहीं एलिए। हमरा टेंशन होइए। आँय। बुझियौ तऽ ई कतऽ गेलखिन? अहाँके चाँप करबाक चाही नहि ने। देखलखिन हँ? नहि देखली हम तऽ बाजार से कहली ने, बाजार चलि गेल छलियै हन आ आइ एम्हर हमरा एम्हर एबो नहि केलखिन। आन दिन तऽ देखबो करै छलियै, भोर कखन टहलैत उलैत अबैत रहै छलखिन। अच्छा ठीक है, नहि देखलखिन तऽ जाइ छी, देखै छी दोसर अंगना में हम। ठीक छै बहिन, चलै छी। ससुर भोर से गायब छै आ से अखन एलै हन खोजला। एकरा चाँखि रखबाक चाही ने कि हमर ससुर कतऽ गेलै, खेलकै कि नहि खेलकै। आ से नहि तऽ अखन जे साँझ पड़लै हन तहन एलै हन खोजला। अरे बुढ़हारी में सादे केला मजे से कटतई ठंडा हो, आ दुनू प्राणी खेबै अंडा, टन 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 टन। दुनू प्राणी खेबै अंडा, टन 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 टन। बोले जी। हाँ जी, बोलिए ना। शादी करके तो जा रहे हैं हाँ हाँ और आपकी पुतहु जो हमको कुछ बोलेगी तो हम क्या करेंगे? ए बहन, हाँ, पुतहु क्या बोलेगी? अरे हम हैं ना, अरे हम उसका ससुर हुए, हम पर वो क्या बोलेगी? अरे अब तो आप उसको सासू में होगे ना, तो आप पर क्या बोलेगी? तो देखिए, हम सासू माँ होंगे तो हम पूरा हक जताएंगे, सो भी जाएंगे। एकदम, जितना हक जताना है। अगर हमको जो आपके पुतहु कुछ बोलेगी तो सीधा गट्टा मरोड़ेंगे, तोड़ देंगे हम। आहाहाहा, वो प्लास्टर में हमरे पैसा लगेगी ना, ताहि दुआरे गट्टा नहीं ममोड़ना है, एकदम राज करना है वहाँ पे ढीठ गड़ा के। और देखिए, 1 लीटर के दूध हम पियेंगे। 1 लीटर? देखिए देखिए। अरे 2 लोटा के दूध लेंगे आराम से, एक लोटा या पीजिएगा, एक लोटा हम पिएंगे। संडे को अंडा खाएंगे और मंडे को चिकन खाएंगे और मंगल सोमवार को हाँ हाँ, अरे जो खाना होगा हम खिलाएंगे। कतऽ गेलियै? की भेल से बनबायल छियै? की भेल? की की भेल पूछू नहीं, अहाँ जुलुम भऽ गेलै, जुलुम। कथी जुलुम भऽ गेलै? बजबै ने। हे भगवान। अहाँके बाबू भोर से नहीं मिले या नहीं घर आयल या। अरे तुरी के भोर से नहीं एले। हाँ। नहीं, हमरा तो टेंशन भ रहल है, पता नहीं बुढ़बा कहाँ होते नहीं होते, की हाल में होते, हमरा तो तेला टेंशन हो या कि टेंशन हमरो हो या ने, फोन सबसे नहीं बुझलिए कतौ। ये चारों तरफ खबर के काम बुझ लेलिए, बुढ़बा नहीं कतौ छै। बाप रे रिश्तेदार में बाप। कतौ गेलो रहै छलै तऽ साँझ तक घुमि कऽ चलि आबै छलै, लेकिन आइ नहि एलै, की भेलै, कहाँ गेलै, नहि गेलै, कोनो ठका। ठंडी के समय छै, डरो छै ने ठंडी ने मारि दे। वएह तऽ बात छै, बूढ़ देह के अगर कहीं जे पल्ला मारलकै तऽ वएह बथे बुढ़बा रहि जेतै। वएह बथे की करू हम? खाना पीना बना के कखन से बैठल छी, हर तकै छी पहर तकै छी, आब एतै तब एतै, लेकिन बुढ़बा नहि अबै। अरे आ गए हैं, अरे काहे चिंता करती हैं? आए आ गए हैं बाबू। ओ अरे तुरी के बाबू, ई के छ? ई के छ? हे, ई तोहर my छौ। My छै? हाँ। ई की कहै छै? मैं तो भैया कते दिन मारला भ गेलै। तें ने तू टुअर छलै, ताहि दुआरे तोहर my के आनि देलियौ हन। आब तू मटुअर नहि रहबे। हम के मटुअर रहब? हमरा तऽ अपने बेटा के कन्या यऽ, हम के रहब मटुअर? अरे तू नहीं रहबे मटुअर तऽ कोई बात नहीं, हम तऽ छलहुँ ने बहुटुअर रे। ओ तऽ आने कि my आनलखिन? हाँ। हाँ। अपन my? हाँ। नहीं, हे फेर देख, अहाँ तऽ बजबे नहीं करू, मुंह पर लगाम दियौ। हम के? अरे हमर my नहीं है, ये हमर फालतू बहू है, बकवास कर बहू। रही है तो हमसे बुरा कोई नहीं होगा। अरे यहाँ से बुरा सही में कोई होबो नहीं करते। हाँ। आय, कनिको अहाँ अपन उम्र नहीं देख लिया, बुढ़बा के उम्र सुनिए ना जी, चले लिया। हाँ मेरा जी। पाँव से बहुत दुख रहा है, इसको बोलिए ना कहीं पाँव ताव दबा देगा। इसको देखियो केना कहे पाँव अरे दबा देला। बा लाजो ने होइ छै मौगी के बाजे। आइए ना। आइए, आती है, आती सीधे है। लेंगे चेहरा, सीधे मुंह में दाग देंगे। खबरदार, है। खबरदार, कथी खबरदार, खबर? तू हमरा बहू के नहीं देख सकै। देख सके है। सुनिए ना, बाप ये रे आपका बाप। घर का नौकर है इसलिए फरफरा रहा है, इसको नट्टी हम इस- पकड़ के उठा कर फेंक देंगे ऊपर। हम इसको भाई के बेटा है, नौकर नहीं है। हैं? ये बेटा है आपका? हाँ, हम पुतोहु छियै बुढ़बा के। वो तो हमको पता है कि आप पुताऊ हैं, लेकिन ये जो बोला है इसका बात का विश्वास नहीं हो रहा है। आपको तो सही नहीं होगा विश्वास। ये हमरे हैं? जन्मल है। पूछो पहले। हाँ? हम कहे नहीं, बाप रे। एगो बेटा एगो पुतोहु है हमरा, लेकिन बहू नहीं रहते, छोड़ दे तू। बुझी जा, बुझ। सासू हे, हे, हे। चल जाओ, जाओ जहाँ से वही चल हाय, जाओ। कतऽ जेतै, कतऽ जेतै? कत्तो ना घर में हम नहीं जाएंगे, हम ही बुढ़वा का गर्लफ्रेंड कन्या है। हाँ। समझे ना? गोल फ्लाई पियत पियत बैठ गोल फ्रेंड को लला करबै नहि तऽ हाय, बाप रे। तोरा कथी लए छाती फाटै? तो हमरा जे फाटक छाती। बाबूजी, छाती किया ने फटते? उम्र के ख्याल करो तो बुढ़ारी में घी ढारी करे के किया सोचे छाती? अरे की उम्र? अरे बुढ़ारी में हिनका कथी के उम्र की चढ़ले हैं, उम्र की आय? हमरा बम की चढ़ल, बम की। अरे बाप रे बाप, बूढ़ भऽ गेल तब तऽ चपला चढ़ा रही की चढ़ा है तो चलिए ना रूम में बम की उतार दो। नहीं नहीं, रूम में नहीं। कत रूम में कत रे? हमर सबके घर है, कत रूम में जब रूम तो में तऽ नहीं रह दे। देखू, अहाँ सब नहि बाजि सकै छी एको रति। किया? किया तऽ हम तऽ अपन ठंडा में मसुआल रहै छलहुँ। अच्छा। ताहि दुआरे अपन गरमाइ दुआरे आनलहुँ हन कम्बल, अपन गरमायल रहब। हे बाबू, ई मौगी के लऽ कऽ भाग, नहि तऽ गारि फाड़ि देबौ से कहि दै छौ। फेर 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 कथी? फेर कथी? मार मार, बोल रहा है। सोझे चुप। मार मार, सोझे मार, तू पूरा बुढ़बा के मार के भगा। सुनिए ना, तू हमरा एहन बात बाजबे? किया नहि बजबा बाबू? आप रगड़ा झगड़ा करते रहिए, मैं घर में जा रही हूँ आराम करने। जाही के हो पप्पा, बाहर जाओ, जाओ हाँ, बाहर। बस मैं बाहर क्यों जाऊंगी? मैं अपने बूढ़े के साथ रहूंगी। हाँ। हाँ। रजाई ओढ़ के आराम से गरमायल रहब। हाँ। सुनिए ना। या बाबूजी केहन काम करे छथिन, गांव समाज के लोग सुनते थू थू करते, हिनका नीक लगतन? आय, केहन छथिन अपने? ठंडा नहीं उठली मौगी, भाग में कि नहीं भाग में, नहीं तो चेहरा लोग दाई के तुम दे दे। ए जी, इधर हटिए था। देख भी है मौगी। किसको बोला उर्री मौगी? किसको किसको? बोला? अरे तोरा को आपको बोला? बोले। किसको? तोरा को तोरा तोरा के। जाके मारेंगे हम आपको। क्या बुझा हमको ए मार? देख ले, सही तऽ दुनू कहतो। श्यामो के दबदबा के रख ले तू। तो उठली छै तऽ नहि कहियै। सही में आय, कहता कहा कत ससुर घर के हमरा घरे आयल हो हमर ससुर के अब फंसा का। अब चुप, अहाँ सब, अहाँ सब चुप। कथी चुप बा? अब तू यहाँ कही, तू जे बियाह केलही, हाँ। हम तोरा मना केलियौ एको रति? आँय, एको बेर मनाओ केलियौ? हां त हिनकर बुढ़ार, हम नहि तऽ जे जवान हम जे छलियै। बियाह केलहुँ तऽ तू सब किया मना कर? केना ने हम करियै? किया कि उम्र के लिहाज करत ना बूढ़ भ गेलखिन, बूढ़ में मर गेलै, हिनकर घरवाली मर गेलै, दोसर बियाह किया तो केलखिन? क्या हुआ? बूढ़े के पास क्या दिल नहीं होता है? बूढ़ा क्या इश्क नहीं लड़ा सकता है? बूढ़ा सही चुप हो जवाब। जाओ। अरे कुत्ती कमीनी तो तू है, जो तुझे बोलने का तमीज नहीं है। सासू माँ से ऐसे बदतमीज से बात करती अरे है। तू मेरी सास हो ही नहीं सकती, मैं तुमको मानूंगी नहीं अपनी सास। भाग। गे मौगी। ए, हमरा बाबू से मुंह लगे ले तो की रे भ जाता घर में। तो आपसे मुंह लगाऊं? आपसे लगाऊं मुंह? ऊपर से आके छोड़ के बात कर। अहाँ हमरा से मुंह लगा सकै छी, एकरा से कथी ला लगा? डार्लिंग, हिनको से किया लगेतै? हिनको से मुंह किया लगेतै? नहीं चल लगबे। भागे घर से, घर से घर से भाग। नहीं भागतै। घर से भागौ तू। ए अगर रखथिन त एकरा लके घर जात। अच्छा घर ही जा रहे हैं। घर में बाहर जाती। जा दोनों का दोनों बाहर जा। जा बाहर बोले। हम कतऽ हम लोग नहीं जाने वाले हैं। कथी घर नहीं जाने वाले? और किसका बाप का मजाल है जो हमको निकालेगा? चलिए डार्लिंग। गदैया गैया नहीं रुको। गदैया गदैया। ए बाबूजी। आब एगो धिया पुता जन्माइए के एकला। अरे तोरी के बूढ़ भऽ गेलै तब गदैया, बुझियौ ये ई बुढ़बा बुढ़ारी में यहाँ ला भाई जनमा के छोड़ते के मैया के मैया बाप रे के हन बाप। किरदानी करे है के गए, हमरा त कुछो ने पुराई है। गांव समाज के लोग थू थू के मार देते। हमरा छेद में देखो दियो, हम बुढ़बा की की करै छै। गदैया गदैया ई मन सकल के मारले त सोले जवाब कर देबो। बाप के कर तू देखबी छेद में? हां कथि छियै? ते हम चारि काट द की करबै ओकरा हम? केहनो हो त बाप हो आ मैं अल्लाह बड़े है ने बाप जा बाप जे। दैया गे केहन है मनसा, केहन है के जहने बाप तेहने बेटा। अरे तोरी के कनियो लागल हो जब बाप रे बाप। चल से या कनियो ने लाज। कते हल्ला के ले तबो नै किछु बुझाइ छै कोनो चीज। अहाँ के लाज बुझाइ है? लाज अहाँ के कनिको होय है? होय है कनिको लाज? हाँ कथी चावला बोल मर जाबै के तबाती करै छै। देख कमन होय, मर जाओ, आँय मर जाओ। अरे लाज से तो हमर मुरी नीचा झुकल जाय है। अगर जे काल्हि हम भोरे निकलबै तो गांव घर में लोग हमरा की कहतै? गे दैया गे दैया, ई नहीं की सासिया लोग गे चोरापट्टी वाली। आँय अरे भाई बाबू तऽ बजिए ने धंधा के। बाप रे बाप। केहन होय के दैया गे, वएह देखै छी अहाँ। तऽ की करियै तऽ? जब नाक कान कटाइए देलकै तऽ छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, की कर सकै छी? अरे भाई काटै छै गाले में दांत काटै छै। दैया केहन होय के केहन भऽ गेलै? जेहने बाप बेशरम तेहने बेटा बेशरम, दुनू के दुनू बेशरम भऽ गेलै। एतऽ कहियौ तऽ आब कहियौ तऽ सब्सक्राइबर बाबू, एहि बीच में हम न पिसा रहल छी। आँय जेकरा घर में बेटा पुतोह से बुढ़बा एहन किरदानी करतै, कनिको शोभा दै है? आँय उमर के लिहाज केलकै? कहियौ तऽ एना में गाँव घर में लोग चला जेतै, थू थू कऽ कऽ मारि देतै, थू थू कऽ कऽ। ताहि दुआरे कहै छी, हमर जे ससुर गलती केलहुँ हँ तेहन गलती अपने सब नहि करब। एहन बुढ़ारी में घिढारी नहि करब, नहि तऽ लोक रास्ता पेरा नहि चलऽ देता, थू थू करत हरदम।